आओर हम अखन गेल छी गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल राजविराज आओर इमरजेंसी वार्डमे छियै आओर इमरजेंसीमे रामचन्द्र जी लग बैठल छियै आओर अपने सबके देखाबै छी रामचन्द्र जीके हालचाल। आओर अपने सबके कतऽसँ देखै छियै कमेन्ट करब, एक आदमी एकटा लाइक करब आओर वीडियोके शेयर करब ताकि सब लग अपडेट पहुँचै। चलू रामचन्द्र जीसँ एक दू शब्द अहाँ सबसँ बात कराबै छी। जी धन्यवाद। लागि गेल। जी जी धन्यवाद। हम जब एहि कलाकारी लाइनमे जन्म लेलहुँ तऽ मैथिली शान चैनलसँ, जेकि हमर सरके पुराना बेस्ट चैनल छै मैथिली शान, ताहि चैनलसँ। लेकिन भगवानके दया, अहाँ आरके दुआसँ ककरा कखनी की हेतै थाह नहि छै, लेकिन हमरा भए गेलै। ताहि हिसाबसँ हम जे छै से बीमार पड़ि गेलियै। चैनल जे छै से थोड़े दिनके लेल बैठि गेलै। आइ 6 महीनासँ बीमार छी, लेकिन आइ 4-5 दिन, 10 दिन भेलै, ताहिमे कि 5 दिन मरले रहियै हम। तब अहाँ आरके दुआसँ फेर घुरि कऽ एलियै, आब बचि गेलियै। तऽ ई बात बुझि लियौ जे अहाँ आरके दुआसँ, भगवानके दुआसँ, भगवानके कोइ देखलक, अहाँ आरके दुआसँ बचि गेलियै। तऽ आइ फेर 2 टा ऑपरेशन रहलै बाँकी। ओ ऑपरेशन भेलाके बाद फेरसँ कलाकारी शुरू हेतै, फेरसँ पुरना टीम शुरू हेतै, मैथिली शान जिन्दाबाद हेतै। आओर अहाँ आरके फेर अपन बोली भाषा गाम समाज देखायल जेतै। देश विदेशमे रहैवला साथी भाय सबके खुशी कयल जेतै। खाली हमरा ठीक भए जाय, बस भए गेलै। रामचन्द्र जी, राम खेलन जी, फुलचुभी जी, दसन जी, जरनेटर जी, बुढ़िया, सब कोइ मिल कऽ फेर ओहने टीम चालू। आओर अपने सबके हँसैत हँसैत एहन बनेबै। आओर एहन हमरोके मिथिला कल्चरमे वीडियो बनेलियै जे सब प्राणी बैठि कऽ देखौ। ई नहि जे जङ्गलमे मङ्गल, एकरा सङ्गे एना, ओकरा सङ्गे ओना, फल्लाँ सङ्गे एना, ईसब चीज तऽ हमरो नहि, गलत चीज नहि बनेलियै। जेहन चीज नहि बनेलियै जे सब कोइ बैठि कऽ मिल कऽ देखौ घर परिवारके। ताहि दुआरे फेरसँ ओहने कलाकारी शुरू हेतै अपने सबके दुआसँ। नमस्कार, धन्यवाद। चलू, रामचन्द्र जीके बहुत बहुत धन्यवाद, एते अहाँ सबके बीचमे बजलै। ओना बीमार छै, लेकिन बीमारके अवस्थामे बजै लए नहि कहने छै। फिर भी अहाँ सबके हौसलाके चलि लेल गेलै। रामचन्द्र जी एते बाजि कऽ अपने सबके सुनेलक। अग्नि दबाइ नहि। ये फुल्लाहा खाना सबके दै छियै बगलका। गप केलकै तऽ आब देतौ एतो डॉक्टर। लिअ, तऽ लाइव बन्द करै छी। आ हेतै तऽ फेन अपने सबके काल्हि लाइवमे रामचन्द्र जीके देखायब। तब तकके लेल बाय बाय।